फूल गोभी बेच अरबा ससुरा हटिया पर। हेलो फ्रेंड, नमस्कार। हम दीप अहाँ सबके स्वागत कर रहल छी यूट्यूब चैनल पर। और आइके दिन बहुत बहुत बढ़िया गीत लगा गेल छी, बहुत मस्त गीत लगा गेल छी। यूनिक मैटर अछि जेकि एकदम नया मैटर जकरा कहल जाइत अछि, वएह मैटर लऽ कऽ हम आबि गेल छी। और अहाँ सब पोस्टर भी देखने हैब जेकि फूल गोभी बेचे अरबा ससुरामे, और वएह मैटर लऽ कऽ हम आबि गेल छी। और बहुत बढ़िया गीत अछि। अगर अहाँ सब चैनल पर अगर नया छी, बिल्कुल नया छी, तऽ जरूर चैनलके सब्सक्राइब करब, लाइक करब, शेयर करब। और देखियौ नहि बल्कि सब्सक्राइब कऽ दियौ, कियाकि भाई छोट भाइके अहाँ सब सपोर्ट करियौ। और थोड़ा कमेंट करब, लाइक करब, जहाँ तक कोई दोस्त के फ्रेंड के शेयर करब। और चलो मिनट से पहले जे भाई सब बना बना कमेंट करिए, लाइक करिए, शेयर करिए, सपोर्ट करिए। और ये भाई सबके हम नाम रहल छी, नाम अहाँके एहि प्रकार अछि। और अहूँ सब कमेंट करू, अहूँ सबके नाम हम यूट्यूब के माध्यम से प्रस्तुत करब। और हमरा आशा अछि कि अहूँ सब जरूर कमेंट करैत हेबै, यानी कि कऽ देने हेबै। और कमेंट करबे टा करब। और चलो आइके हम नाम रहल छी, एहि प्रकारके नाम अहाँके अछि। फर्स्टमे अहाँके अछि अशोक अनारी, जे भाई जे लिखने छथि नाइस सॉन्ग इंदल जी। और धन्यवाद दै छी अशोक अनारी के जे बहुत बढ़िया कमेंट करैया और सपोर्ट करैया। और एहिके बाद अहाँके अछि श्रीराम मोबाइल खजौली, और ओ भाई जी लिखने छथि बेस्ट सॉन्ग। और धन्यवाद दै छी श्रीराम मोबाइल खजौली के तरफसँ जे कि हमरा कमेंट करैया, सपोर्ट करैया, और दिलसँ धन्यवाद कऽ रहल छी। और चलो एहिके बाद अहाँके अछि MRP Rohit, ओ भाई जी लिखने छथि सुपर भैया। और धन्यवाद दै छी MRP Rohit के जे बढ़िया सपोर्ट करैया। और चलो एहिके बाद अहाँके अछि सिंगर मिथुन दीवाना, ओ भाई जी लिखने छथि सुपर। और धन्यवाद दै सिंगर मिथुन दीवाना के जे अच्छा सपोर्ट करैया। और चलो अहूँ सब कमेंट करब, अहूँ सबके हम नाम लेब। और एहिके बाद अहाँके अछि सिंगर महेश मंजिल, ओ भाई जी लिखने छथि धमाल मचा दिए हो इंदल जी। और धन्यवाद दै छी जे सिंगर महेश मंजिल के जे बहुत बढ़िया कमेंट कऽ कऽ हमरा पास मैसेज करैया, कमेंट करैया, भेजैया, और धन्यवाद कऽ रहल छी। और चलो एहिके बाद अहाँके अछि प्रमोद यादव, भाई जी लिखने छथि हिट। और धन्यवाद करै छी प्रमोद यादवके जे हिट लिख कऽ भेजैया और सपोर्ट करैया। और भाईजी हिट हिट मैटर एहि चैनल पर आबि रहल छै, और अहाँ सपोर्ट करियौ। और बहुत मैटर एतै, और अहाँ सब लाइक करू। और चलो एहिके बाद अहाँके अछि मैथिली सुपर म्यूजिक से भाईजी लिखने छथि गजब का मैटर। और चलू जिनका नाम अगर छूटि गेल हैत और फ्रेंडके दिलसँ धन्यवाद कर रहल छी, लव यू। और हम उम्मीद करब जे अहूँ सबके नाम नेक्स्ट वीडियोमे हम लऽ कऽ आयब, प्रस्तुत करब। और चलू आइके मैटर एहि प्रकार अहाँके अछि जेकि म्यूजिक विक्की राजाके सॉन्ग अछि। और दिल लागल बा बरतिये से बहुत बढ़िया गीत अछि। और अहाँ सबके पोस्टर भी देखा दैत हैत। और चलो एहि गीत के लिंक हम डिस्क्रिप्शन के अंदर हम डाल देने छी, ओहि जगह जाके अहाँ सब सुनू और गीत के आनंद लिअ। और आइ के गीत के अछि मुखड़ा अछि, और गीत के आइ के मुखड़ा के आनंद लिअ। अगर ई गीत केओ के चाहे तऽ फटाफट संपर्क करब, जेकि हमर नंबर अहाँके ऊपर में देखा दैत हैत। और चलू मैटर पर देखियौ, एहि प्रकार के मैटर अछि। फर्स्ट मुखड़ा अहाँके ई अछि, बहुत बढ़िया यूनिक मैटर अछि, लेडीज मैटर अछि। देखियौ एहि प्रकार के अछि। जब से अयलहुँ सखी ससुरा सूती खटिया पर, जब से अयलहुँ सखी ससुरा सूती खटिया पर, फूल गोभी यरबा बेचे हमरा हटिया पर, फूल गोभी यरबा बेचे ससुरा हटिया पर। जब से अयलहुँ सखी ससुरा सूती खटिया पर, जब से अयलहुँ सखी ससुरा सूती खटिया पर, फूल गोभी यरबा बेचे हमरा हटिया पर, फूल गोभी यरबा बेचे ससुरा हटिया पर। हमरा पूरा उम्मीद अछि कि अहाँ सबके बहुत नीक लागल हैत और नीक लगबे टा करतै, कियाकि बहुत मस्त मैटर लऽ कऽ हम लऽ कऽ अहाँ सबके भी प्रस्तुत करने छी। और एकदम यूनिक मैटर अछि। और एनाहिते अहाँ सब सपोर्ट करू, लाइक करू, शेयर करू। अगर अहाँ सब चैनल पर अगर नया छी तऽ जरूर एहि चैनलके सब्सक्राइब करब, लाइक करब, शेयर करब और छोट भाइके थोड़ा सपोर्ट करियौ, जेकि अहाँ सबके सपोर्टके जरूरत अछि। और ई गीत केओ के चाही तऽ सम्पर्क कऽ सकै छी, जे फर्स्ट सम्पर्क करत हुनके गीत देल जेतै। और अहाँ सब फुल पर देखै छी, दिल से धन्यवाद और फ्रेंडके लव यू। और नेक्स्ट वीडियो के लिए अहाँ सब तैयार रहू।